नमस्कार, हम शिवेश झा आ अहाँ सब देख रहल छी समाचार मिथिला। दरभंगा मे कोरोना ग्राफ तेजी से बढ़ि रहल अछि। मंगल दिन भोरे स्वास्थ्य विभागक जारी पहिल सूची मे दरभंगा के 2 गोट और मरीज के कोरोना संक्रमित हेबाक पुष्टि भेल अछि। दुनू कोरोना मरीज बेनीपुर आ हनुमान नगर प्रखंडक बताओल जा रहल अछि। एहि तरहे दरभंगा मे आब कोरोना पॉजिटिव मरीजक संख्या 14 से बढ़िकऽ 16 भऽ गेल। एहिसँ पहिने सोम दिन एतय 3 गोट मरीज पॉजिटिव पाओल गेल छल। पॉजिटिव पाओल गेल मरीज 4 मई के महाराष्ट्रसँ ट्रक पर सवार भए किरतपुर पहुंचल छलाह। ग्रामीण जहन एहि बातक सूचना मुखिया के देलखिन तकरा बाद ट्रकसँ आबय वाला प्रवासी के किरतपुर स्थित क्वारंटाइन सेंटर में भर्ती कराओल गेल। एखन धरि एहि बातक जानकारी नहि भेटल अछि जे ट्रकसँ कतेक गोट प्रवासी आयल छलाह। सीतामढ़ीक रीगा प्रखंड के बुलाकीपुर स्थित उच्च विद्यालय क्वारंटाइन सेंटर में रहि रहल श्रमिक द्वारा अपन मूलभूत सुविधा एवं खाना पीना निम्न स्तरीय भेटबाक खिलाफ खूब हंगामा कय अनशन पर बैस गेलाह। हंगामा कय रहल मजदूरक कहब छनि जे भोजनक व्यवस्था निम्न स्तरीय अछि। करीब 300 मजदूर के बीच मात्र 6 गोट शौचालय देल गेल अछि, जहन कि एहि विद्यालय में महिला के सेहो एकहि संग राखल गेल अछि। मजदूरक कहब छनि जे सब दिन नाश्ता मे चना आ चूड़ा देल जा रहल अछि, जहन कि चाह आ गरम पानिक व्यवस्था बिल्कुले नहि कयल जा रहल अछि। दिन मे सब दिन भात आ आलू सोयाबीनक तरकारी परसल जा रहल अछि, जहन कि भात अधपक्कू रहैत अछि। हंगामा कय रहल मजदूर कहलनि जे ने भोजनक नीक व्यवस्था आ ने सुतबाक कोनो खास व्यवस्था कयल गेल अछि। सब मजदूर सोम दिन भोजन करबा सं मना कय देलनि आ मुख्यमंत्री, जिला पदाधिकारी तथा सीओ के खिलाफ नारेबाजी करैत रहलाह। मधुबनी के बेनीपट्टी प्रखंडक पंचायत मे प्रवासी के लेल बनल क्वारंटाइन सेंटर पर समुचित व्यवस्था नहि रहलाक कारण लोक क्वारंटाइन सेंटर सं निकलि कऽ घर दिस जा रहलाह। बररी पंचायत के फुलवरिया मध्य विद्यालय मे बनल क्वारंटाइन सेंटरक पड़ताल मे ई तथ्य उजागर भेल अछि। एतय दिल्ली सं 10 दिन पहिने सूर्यदेव यादव पहुंचल छलाह, मुदा सरकारी स्तर पर कोनो व्यवस्था नहि कयल गेल। सूर्यदेव यादव 10 दिन सं घर सं खाना मंगा कऽ खाय रहल छलाह। जयपुर, बम्बई आ कलकत्ता सं आधा दर्जन लोक क्वारंटाइन सेंटर पर आयल छथि, मुदा एतय व्यवस्थाक अभाव अछि। प्रशासन के द्वारा बाहर सं आबय वाला लोकक लेल कोनो तरहक व्यवस्था नहि अछि। बाहर सं आबय वाला प्रवासी सब विद्यालय भवन मे बेंच जोड़ि कऽ ओहि पर दरी ओछा कऽ घर सं भोजन मंगा कऽ राति बितेबा पर मजबूर छथि। बिहार मे मंगल दिन कुल 12 गोट नव कोरोना पॉजिटिव मरीज भेटल अछि। बेगूसराय मे 9, दरभंगा मे 2 आ सुपौल मे 1 गोट नव कोरोना संक्रमित भेटल। आब बिहार मे कोरोना संक्रमितक संख्या 761 तक पहुंच गेल। बिहार आबि रहल प्रवासी श्रमिक के देखैत राज्य सरकार आइसोलेशन सेंटरक सुविधा बढ़ेबाक निर्णय लेलक अछि, जाहि मे कोरोनाक गंभीर मरीज के लेल अलग राखि कऽ हुनका चिकित्सकीय सुविधा उपलब्ध कराओल जा सकय। स्वास्थ्य विभागक सचिव सह कार्यपालक निदेशक मनोज कुमार कहलनि जे आबय वाला प्रवासी बिहारीक संख्या मे बढ़ोतरी के देखैत सरकार जिला के संग-संग आब अनुमंडल स्तर पर सेहो आइसोलेशनक व्यवस्था करबाक मंजूरी देलक अछि। कोसी क्षेत्रक डीआईजी सुरेश प्रसाद चौधरी सहरसा जिला मे पदस्थापित 2 गोट पुलिस पदाधिकारी के सेवा सं बर्खास्त कय देलनि। शराबबंदी कानून लागू भेलाक बाद जिला मे ई पहिल मामला अछि जे 2 गोट पुलिस अधिकारी के शराब मामला मे एतेक पैघ कार्रवाई के सामना करय पड़ल। वीरेंद्र कुमार सिंह पिछला साल लोकसभा चुनाव के 7म चरण मे मतदान ड्यूटी पर रोहतास गेल छलाह, जतय ओ शराबक नशा मे पाओल गेल छलाह। हिनका खिलाफ मझौली थाना मे मामला दर्ज कराओल गेल छल। विभागीय जांच मे सदर एसडीपीओ प्रभाकर तिवारी लगाओल गेल आरोप के सही पौलनि, तकरा बाद ई कार्रवाई भेल छल। दोसर दिस सहरसा जिलाक बसनही थाना मे कार्यरत अशोक रामक थाना मे बैसि कऽ शराब पीबाक वीडियो वायरल भेल छल, जाहि के बाद ई कार्रवाई कयल गेल। ई रिपोर्ट यदि अहाँ सबके नीक लागल हुए तऽ समाचार मिथिला चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी, संगहि घंटी के निशान सेहो दबा दी। धन्यवाद।